मिथिलांचलक नंबर 1 यूट्यूब चैनल मैथिली खुशी अगला वीडियो देखबाक लेल अपने सब लाल बटन दबा के सब्सक्राइब कर दियो। हैया आम ले जाय जेबै ये, आउ आउ देखू पाकल पाकल आम, मालदह आम, बम्बई आम, कोन आम लेबै? आइ आ, लेबै लेबै लेबै, एना आबू। कथी रखना छौ आम या? हाँ, आम रखना छी। ए, आम आम आमेटा छौ कि और किछो छौ? ए त आम ले लेतै, कथी रहतै? ए आमेटा छौ, हम कहलियै हाँ, और कि आमेटा छै। आम के सटा में किछो ऑफरो दै छी क्या? ना, ऑफर तऽ पर नहि दै छी। अरे ले ना या। ओना ओना कतऽ जेबै? ए ये ना या ना, हम खाय बसायल छियै। तऽ हाथ माटि कहाँ आयल छौ? ए अखनी धोलिए कल पाता एलियै। आना या हमरा अंगना या। या ना या ना आम लेबै गे। कथी छियै बौआ रे? ओ भैया आबा आबा। के छियै रे? ओ आम वाली छियै। आम लए के एली हँ? आरो तेरी आम लए के एली। ओ भैया राखा ना हो। हमही राखि दै छियौ। आ हम राखबै। हम राखबै। अच्छा ले भैया तोही राख। हमरो भारी लागलै, राखू ने कोइ राखबै। अगो हमर भैया ना पटिया ले हमरा से पहिले। ए आम आम छियौ ई तऽ पकलो ना छौ गे। ए हाथ देखी, हाथ लग छुबी द। गे गे एकटा छोट छौ एकटा नमहर छौ। बा भैया हो। हाँ। अपना घर में आमो सटि गेल रे। ए भना जे लेकिन एकटा आम छोट छौ एकटा नमहर छौ। हां, ई मालदह छियै ई सरी। अगे आम के सटा में कुछ अफरो तफरो मिलता? ऑफर? हाँ। कथी भाई छी? ऑफर तफर किछो नहीं देबी? एहिमे ऑफर तो पर लाग हम नहि आयल छी। भैया ए ऑफर लाके की करबी? सौंसे छै तऽ ऑफर की करबी? ए सौंसे छै। पागल सब छै ई सब। ए बाप रे गे बाप देखियो ल भैया मोरे नीक छै ना? बहुते नीक छै। तऽ बहुते देखै नीक नीक छै। रहबै ना, नीक बनि के बता लोग आम लेतै की? आम कथी ले ले रहल छौ? आम धोइ के नहि एलियै, तोही सब धोइ लियै। बाप भैया हाँ। देखा ना एकरा। गे आ तोर ठोर लाल छौ आम हरियर छौ। ए दिमाग खराब नहीं कर तू सब, हमरा आम ले लेली कि यदि हमर कपार धोइ लेली। आमे लेबो आमे लेबो, हम कहा के छौ जाम लेबो। आम ले ने, हम उठ के चल जाइ छी। जात मने हड़बड़ाइ छी छोड़ी किया गे? हड़बड़ाइ छी। बागे आना सुन ना। हाँ, केना नाक सुनबै? पर नथिया के कीन देलकै या? हम नाक पर कीन देतो हमर बौआ, कीन देतो। नहीं तोहर बौआ देतो। हमरा के कीन देतो? हमर घर वाला कीन देतो। वाह भैया, कही तऽ कही बियाह भए गेल छौ? नहीं भेल छै बियाह। नहीं भेल छौ? भए गेल छै, भए गेल। घर वाला कतऽ छौ? भए घर वाला विदेश। ए विदेश में छै बौआ रे। कतिया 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 विदेश में छै, कता छै विदेश में छै, विदेश में। केना केना कर विदेश में छै। ए आम लेना छै लेने लेने हम जाइ छी। अगे राख राख राख। अगर सुन ना। कथी सुनबै? हमरा से अथी करबी? कथी? लव करबी? तोरा के मार खा के आमे आम दोखनी हमरा दिमाग खराब कर ली। आना सुन ना, तोहर घर वाला तऽ नहीं छौ विदेश में छौ। तऽ हमर घर वाला आते ना। आइ कोनो देखै ला थोड़ी ओतऽ से देखतौ। हे हमरा फेर रिस ने उठा। भैया बुझाई। पटियाबै छियौ हमरा घरा। आना सुन ना। कथी सुन ना? अगे लव करबी तू हमरा से? हे बेसी फालतू फालतू गप नहीं बाज ले तऽ ठीक से नहीं तो तू समझ लियो। खिसिया किया गेली गे? हे कचुन उन जाके आम लेना छौ। आना सुन ना। ओए आय ले भैया। आय ए किछो नहीं छै गे। आय बस खसुआ। ए किछो नहीं छै। हमर भैया के इज्जत हमर इज्जत उतारै छी। ई की छियै? किछो नहीं छै, किछो नहीं छै। निकाल से। किछो नहीं छै। दुनू भाई के नियत ओहिने खराब छै। एकटा लफुआ लुच्चा नहि केना उछलै छै नाचै छै। निकाल में ए एकेटा लेना छै चोपबै। निकाल निकाल। चोपबै एकेटा लेना अगे चौहाई ला लेना चलिया लेना। ए बस निकाल ना बर खसुआ। अगे नहीं छै यार। भैया के मना किया करै छी गे? ओना जोन तू ओना के लिए। भैया के निकाल। ओ अरे सम्हर तो तोरा पुतो। हम आब तऽ समझ तू चल ले ना तो। आ निकाल सामने निकाल। नहीं छै आम थाम। ओ बस। अगे नहीं छै आम। निकाल। ओ दौड़ल जा जा नहीं छै डोर आम। समो। लफुआ ने भाग लिया अच्छा। डर हमर भैया के इज्जत कि झगड़ा करे लेल छी। उठ उठ आम निकाल। ए नहीं छै आम गे। आम निकाल। ए हेरो पारू। भैया दे दो दे दो। आम निकाल। नहीं छै आम बुआ रे। नहीं छौ। नहीं छै आम। नहीं अपन गाछ में नहीं फरल छौ, निकाल ना मामा। चोर बानी लग निकाल सब सब। अगो नहीं नहीं छै आम गे। भैया दे दो दे दो। निर्लज्ज जाबे से उठ उठ दे दो छोड़ी के कोटा नाम ले। नहीं छै आम गे। निकाल आम। नहीं छै आम, नहीं छै। नहीं छै गे। चोर बानी निर्लज्ज देखी कते आम निकल। लाज नहीं छै, लाज नहीं छै। बुआ रे छोड़िया नहीं तू। नहीं छोड़बै। नहीं छोड़िया तू। छोड़ियो। अगे भाग भाग जो जो चोरबा के भाग त चोरबा ला त ला। गौबा केहन त मुंह केहन लागै छै। अगे ए सुन ना आम हम बाली नहि सुनै छी कुछो। अगे तू और अपन टोल में आम साम बेचे वाला नहीं छै। अगे लागै छै कि खाना सुन ना भेटबी ने क्या? देखबी तू। अगे, देखबी ई छोड़ी देखबी तू गेलियो ना। अगे चल घर खसुआ। नमरोटा दे ना गया। घुरबा अखनी देखबी तू। अगे देना सुन ना गया। मुंह ने फुल। अगे काल खुमा फेरो। अच्छा। काल खुमा फेरो या हमरे घर दिसा। आ तो टोल में आम बेचै ले एबो, तू देख लियो। इएह चाल सीधा गेम तू देखै छी ना। तोरा छोड़बा हमरा। नहीं छोड़िया रे, नहीं छोड़िया। नहीं छोड़बा भैया हो। बाप रे, एहि टोल में आम बेचे वाला छै। ई लफुआ दुनू भाय एकटा आम चोरबै पछा लागल रहै, एकटा हमरा पटियाबै पछा लागल रहै। नियत ठीक नहि छै, माय बाप संस्कार नहि देने छै नीक।